महामंत्री रहलियै बीजेपी के 15 साल। बहुत के जे वोट जोड़लियै, नाम जोड़लियै बहुत के। अकेला हम, हमरा गाँव में राजद के विधायक रहे, तकर बावजूद सब चीज के लिए, लेकिन हमरा आरके कोनो फायदा नहीं मिललै, कुछ नहीं। फिर अहाँ मंत्री रहिए तकर बाद अहाँ कहि सकै छलियै ने जे फायदा तऽ हेबाक चाही। राजनेता अथी ओकर कोन मंदिर वाला अथी कमार पोखरि भेल, फोटो अहाँके देखा देब, ओहिमे अहाँके जे अथी केलियै से ओकरा बुते एगो ट्यूबवेल देनाइ नहि पार लागलै गोपालजी ठाकुर के आ कीर्ति आजाद के। 15 साल मंत्री रहला के बावजूद कुछ नहीं फायदा भेलै हमरा आरके, एको रुपैआ के नहि। जतऽ जतऽ मीटिंग होइ ओतऽ ओतऽ जाइए, बहेरी, दरभंगा, फल्ला जगह, पटना, लेकिन कोनो फायदा नहि भेलै। ओहिमे दोसर जाति एको टाके वैल्यू नहि छै, सिर्फ बाभन राजपूत कैस्ट के वैल्यू छै एनडीए के सरकार में। तेसर कोनो पार्टी के कोनो जाति के वैल्यूए नहि छै, कुछ नहि। बैकवर्ड के कोनो वैल्यूए नहि छै। कहलहुँ तऽ 15 साल रहलियै महामंत्री हम, 3-5 वर्ष कीर्ति आजाद दरभंगा से जीत के गया। 15 साल बीजेपी के हम कट्टर बीजेपी रहिए हम, लेकिन कोनो वैल्यू नहीं हमरा आरके। मतलब ई अहाँ एकटा बड़ी नीक बात कहलियै जे जे आदमी आरोप लगबै छथिन जे यादव केवल लालू जी के या राजद के, अहाँ बड़ी नीक बात कहलियै जे अहाँ यादव रहितो, अहाँ यादव रहितो 15 साल बीजेपी के मंत्री रहलियै आ तकर बावजूद कोनो सुविधा अहाँके नहि भेटल। ना, कोनो सुविधा हमरा के भेटलै कहियो नहि। वोट लेके बेर में लड़ल के वोट गोपाल जी ठाकुर के आपके गांव में वोटे नहीं हुआ, की बुझलिए? जबकि वोट भेल रहे बेर ताहिमे रोड बनेलक एगो गोपाल जी ठाकुर, गोपाले जी ठाकुर के रोड बनायल छै पहिलुका। कते हमसब कहलियै ताहिके बाद ई रोड बनबेलकै, लेकिन गोपाल जी ठाकुर के बहेरी में बड बेइज्जती केलिए। कहलिए गोपाल जी ठाकुर आपके संसद विधायक हम पैदा करते हैं, आपसे हम कुछ मांगने के लिए नहीं आएंगे, आप सोच लीजिए ये बात। भगवान मुझे कोई चीज का कमी नहीं दिया हुआ है। एगो ट्यूबवेल ओकरा देना पार नहीं लागलै विधायक के। अखन हमरा आरके पानि लिए तरस रहल छी हमसब, ने हमरा ओहि भराट पर 2टा रूम बनल छै ओतऽ टोटी छै, ने हमरा गाम पर टोटी छै। चलू देखबै छी हम अखन अहाँके। नल जल जते बनलै ओते ठाढ़े है सीधे। फेर तहन पानि के जे समस्या छै तऽ अहाँ सबके केना पियै लए? हैया कल पर से, रोड पर से, हैया एहिठाम से कुट्टी पर से लऽ जाइ छै पियै लए। ई एकटा कल चालू छै, उम्हर नहि चलैया। विधायक जी के बाड़ी में कल छै, ओतऽ से पानि लऽ जाइ छै हमसब पियै लए। हमरा सबके कोनो फायदा नहि छै, पानि तऽ आज नहि मिलै छै तऽ की कहब अहाँके। नल जल ठाढ़ है, नल जल अहाँके एहिठाम बनल छै अहाँके की कहै छै जगदेव यादव के जमीन में। ओ भैंसी धोइ लै छै, भैंसी धोइ लै छै, एम्हर पाइपे नहि देने छै, ओपर भैंसी धोलक बंद कऽ के राखि देलक, ताला मारि देलक घरमे रूम में। मतलब नल जल के काज, नल जल से छै से महींस के धोनाइ होइ छै, धान के पटौनाइ, धान के पटौनाइ के भऽ गेलै। ओकरा पैसा, ओकरा पैसा ओ कहै छै हम अपना जमीन बनल छी, हम एकर मालिक छी, हम दरमाहा लेबै। एहि चीज के फेर अगर अहाँ सबके विधायक जी के या फेर डीएम साहब के उच्च अधिकारी सबके शिकायत नहि करै छियै? तऽ वीडियो के पिटीशन देलियै है ना, हम जाइ छियै फेर वीडियो के कहबै जे सर क्या बात है, क्या कीजिएगा आप लोग, पानी के सुविधा हम लोग कीजिएगा कि नहीं कीजिएगा? नहीं हेतै तऽ कलेक्टर लग जेबै, कलेक्टर नहि हेतै मुख्यमंत्री दरबार जेबै। एकटा बुजुर्ग चाचा जी छथि, हम सहयोगी के कहबनि कनि नीचा जाथि, चाचा जी संगे बातचीत करै छी। चूँकि जे चीज हमसब नहि देखने छियै, खाली सुनबे करै छियै, चाचा जी देखने हेथिन। चाचा जी अहाँके की नाम भऽ गेल? राम किशोर। राम किशोर जी, अहूँ यादव, यादव अहाँ सबके टाइटिल अइ? हाँ, सब टाइटिल यादव छियै। एक तरफ हमसब सुनै छियै जखन लालू जी बिहारके मुख्यमंत्री छलखिन या श्रीमती राबड़ी जी मुख्यमंत्री छलखिन या, तऽ हमसब सुनै छियै ओहि समयमे बहुत अपराध होइत रहै। हमसब सुनै छी, हमसब देखने नहि छी, लोकसब कहै छथिन तऽ हमसब सुनै छी। तऽ वएह चीज अहाँसँ पूछऽ ई चाहै छी, अहाँसब देखने हेबै ओहि समयके केहन रहलै ओ कार्यकाल, ओहि समयके केहन रहलै? ओहि समयमे बढ़िएँ रहै, जा लालू रहै ने ता बढ़िएँ रहै। आ सब काम कयल तऽ लालूएके छियै। एते ई छोटका बरन सब ई गहूँम तहूम दै छै ताहि पर भूलि जाइ छै, नहि तऽ सब अथी फॉर्म आ तकरा जेलमे फुलबै छै। लोकसब कहै छथिन जे ओहि समयमे अहाँके लड़की सब जे स्कूल जाइ छलखिन हुनका सब संगे गलत काज भऽ जाइत रहै, दिन देखार हत्या भऽ जाइ छै, ई सब चीज हमसब सुनै छियै आओर बड़का बड़का मीडियामे ई सब हमरा सबके देखैके लेल भेटैया। तऽ देखियौ प्रत्यक्ष लगमे अहाँ सब देखने छियै तैं पूछै। मीडियावला जते बाजै छै तते हमरा आरके खियाल रहै छै, मूर्ख आदमीके नहि रहै छै खियाल। ओ सब चीज जे मानि लिअ कहल जाइ छै से सब झूठ छै। जे बात कहै छियै यहाँ से ओ पहिलुका समयमे झूठा बात छै, आब सच्चा बात छै। एक गो स्कूल से 7-7 गो पढ़ौनी वाली भागि गेलै हँ, 8-8 गो। एखन चूँकि अहाँ सब ओ माननीय लालू जी के कार्यकाल सेहो देखने छियै, लगभग 20 सालसँ नीतीश जी के सेहो देखै छियै, दुनू गोटाके अगर कंपेरिजन करबै जे किनकर कार्यकाल बढ़िआँ रहलनि तऽ की कहबै, किनकर कार्यकाल बढ़िआँ रहल? बढ़िआँ तऽ लालू के छै। अच्छा, बढ़िआँ लालू जी के कार्यकाल। हाँ, देखियौ पहिने कहलहुँ जे हमसब एखन जे छै से बसकट्टीमे छी, सामुदायिक भवन परमे। हिनका सब संग बहुत काल बहुत रास बातचीत भेल, ऑन कैमरा सेहो बात भेल हन, ऑफ कैमरा सेहो बातचीत भेल हन। लेकिन हिनका सब संग जे छै से हमसब जहन बातचीत केलहुँ यऽ ताहिमे दुनू कार्यकालके चर्चा केलहुँ यऽ जे आइसँ 20 साल पहिले जखन माननीय लालू प्रसाद यादव जी मुख्यमंत्री छलखिन यऽ, हुनकर पत्नी श्रीमती राबड़ी देवी जी मुख्यमंत्री छलखिन यऽ, तकरा बाद एखनका वर्तमान समयमे जे लगभग 20 सालसँ नीतीश कुमार जी, माननीय नीतीश कुमार जी मुख्यमंत्री छथिन, ओ कखनो एनडीए के दामन थामि कऽ जे छै से मुख्यमंत्री छथिन तऽ कखनो महागठबंधन के दामन थामि कऽ मुख्यमंत्री के रूपमे छथिन। दुनू कार्यकालके ईसब चूँकि बुजुर्ग छथिन तऽ ईसब दुनू कार्यकाल देखलखिन यऽ। हिनका सब संग जहन हमसब बातचीत केलहुँ यऽ तऽ ईसब कहलथि यऽ जे लालू प्रसाद जी के ओ जे कार्यकाल छलैया ओ आइसँ नीक छलैया। बाकी अहाँ सबके की विचार यऽ, अहाँ सबके मोनमे की केना यऽ से अहाँ सब कमेंट करब।